आ ये आइ हम अहाँके खिलाबै छी। देखियौ देखियौ देखियौ, अहाँके जे खिलाबै छी ने तऽ पेट हमर भरैया। अहाँ जे खेने रहै छै ने तऽ हमरा लागैया हम खेने छी। हैं, खाउ। तऽ अहूँ तऽ खाउ। हे ये, हम तऽ खाइ छी, हम खाइ छियै, बुझलियै ने? अहाँ नहि खेबै तऽ काम धन्धा अहीं करै छी। आँय, हमरा की छै, हम तऽ लेकिन एगो बात भरि दिन कहू। सुतल रहै छी, पड़ल रहै छी। उएह से अहाँके पेट भरैया, अहाँ जेना खुआबै छी मुँहसँ। काम धन्धा तऽ हम करै नहि छी। आ देखो जे अहूँ बाजऽ लगलियै, अहूँ बाजऽ एगो लगलियै। तऽ अहाँ कहू, एना कऽ कतेक दिन जिन्दगी अहाँके कटत से कहू। हूँ? देखियौ, एक तरफ अहाँ जे छै रसगुल्ला दै छी आओर एक तरफ जे छै अहाँ जे छै हँ, तऽ मिरचाइ जे छै रसगुल्ला एहि खुअबै दुआरे छी। दै छी जे मीठ लागए, लेकिन मिरचाइ एहि दुआरे कहै छी जे मीठ कालमे अहाँके दिमागमे घुसए, बुझलहुँ ने? ये बाबुओ हमर जे छै ओनाहिते जे छै कहैत रहै छै, निकम्मा छ, निकम्मा छ। हम तऽ कहै छै लऽ दऽ के एकटा हमर एकटा बहु अइ जे हमरा मानैए, प्रेम करैए, आओर अहूँ जे छै हमरा साथमे जे छै खाय लेकिन घड़ी अहाँ कालमे जे नहि छै। कमेबै जे खटेबै तऽ तखन कहू तऽ तखन केना कऽ की हेतै, केना कऽ घर चलतै? आ देखा, खा, अहूँ खा। ये अहाँ हमरा खिलाउ, हम अहाँके खिलायब, तऽ एहिसँ प्रेम बढ़ै छै। प्रेम तऽ बढ़ै छै, लेकिन बगैर कमेले खटेले कहू एना कते दिन दुनिया चलतै से ये कहू। देखू, खाना हमरा सबके समझ नहि आबैया। हँ? समझमे तऽ हमरा नहि आबैया जे कोन ग्रहमे हमरा अहाँ सबके बियाह भऽ गेल, बुझलहुँ? आ देखा, केहन बात करै छी कि हम देख हम अच्छा नहि छी? हँ, कि हमर देखैमे चाय अच्छा छुछुन्नर वाला छियै ये तऽ हम की करी, धोइ धोइ कऽ पीबी? हूँ? आ नहि जे कमेबै खटेबै तखन तऽ एनाहिते अहाँके बाबू जेना हमरा गरियाबै छथिन। आइ अहाँके भाउज सब देखियौ तऽ हमरा देख कऽ केना मुँह घुमाबै छै। अहीं अहाँ जहन कमेबै खटेबै तखन ने हमहूँ बितपनि बनबैया। हूँ? ये के धोची अहाँके सिखा देलका कि निराशी हमरा के के सिखा सिखा देलका? देत? हँ? हमरा तऽ लागैया, हमरा तऽ लागैया धोची सब अहाँके सिखा देलका। हँ, मोटकी मौगी अबैत हैत, चुगली काकी सब अबैत हैत, दतली सब अबैत हैत। हँ, वएह भरि सब दिन अहाँके अकेले सिखा कौआ देलका। काठी जकाँ बैसल रहै छी, केओ नहि आबैया हमरा लग। अहाँके दिमागमे नहि तऽ उल्टा अथी भेल यऽ, तऽ बुझलहुँ? देखू, तऽ देखू, दुनू गोटा तऽ बैसल छी, प्रेम के बात करू, खाना खाउ, खाना पर ध्यान दियौ। हँ? एखन तऽ देखू, खाना खाइ छियै, आ नहि कमेबै तऽ कतऽसँ फेर ई खाना खेबै? हँ? ये काल्हि के काल्हि सोचबै, काल्हि के काल्हि सोचबै। ओ सोचैत सोचैत अहाँ जे छै दिन पर दिन कारी भेल जाइ छी। काल्हि केहन सुन्दर अहाँ दूध सनके छलियै गोर। देख से ताना सुन, कमाइ नहीं है, कमाइ नहीं है, कमेबे करती कतेक, हम की कही। आब जा खा बौआ, कमैनी ने खटनिया भरि थरिया खै नहीं। बाबू आबि गेला, माल जाल के पानि देल हँ? हाँ, हम वएह लए तऽ छेबे छी। माल जाल धोइयो, माल जाल के पानी दियो, अपन कोई काम नहीं काज, आ खो घरवाली के साथ खेल देखै छै लोक पूछा खाइ छै। तोरी के नहीं तऽ घरे वाली छै ने हौ। आँय? नहि, की बात करियै, के खेबो नहि पूछलियै। करी? हूँ? हैं? आओर कोनो सुख तऽ हमरा मिलै नहि यऽ। किया किया मिलत? चढ़ेने बढ़ेने छियै, साथे रहै छै, रात साथे तऽ की खाइ करियै, है। भगा दियै? एको दिन कमे होबे कि कमाइ खटाइ अखनो कहै छलियै ओएह बात। तऽ ई नहि उसको समझ संगे जा। खाइ छलियै तऽ कहै नहि छलियै। खपर खपर खाइ, बात तो एको रति सुने है। अब कथी सुनिया, कथी सुनिया? खा घड़ी में जे छै तू सब अट्ठा बज गिरबै छै, चैन से नहीं खा दै छै हौ, चैन से नहीं खा देबो। नहीं नहीं, पहले तू खाइए ले तब बात करी। देख बौआ, ड्रामा बहुते दिन भऽ गेल, आब हम बुझी नहीं सहि सकै छी। तू देख, बाद में बात करबा, कनी खा दे हमरा। हैं? मतलब आगि लागल है हमरा अखन, आ तोरा बाद में बात करियौ। छोड़ि दियौ, कथी नहि आगि खाउ, लागल राखि दै छियै। कथी आगि लागल छै तोरा? गाँव टहल छी तहन तोरा कोई दूसरे नहीं हँ, तऽ राखि दै छियै, ठीक छै ने? खाइ घड़ी फेर मे जे राखि- करै छै तऽ राखि। भैया से हम कहै नहि छी खायब पियब घर। कमाइ खटाइ के बारे में कहि रहल। कमाइ खाटाइ के बारे मे हिनका की होइ छनि, हम नहि कहै छियै? हँ, कहितियै तऽ एनाहिते रहितियै। हँ, तऽ की करियै, तऽ खेबो नहि करी? हमरा भगा तऽ दियै लागैया घरसँ? हौ, हमरा बहू के तूहे कान भरै छह। हैं, हम बेमतलब में दोसर धोचिया मौगी सबके जे छै गरियाबै छियै। हैं? हाँ। देखल नहि जाइ छै हमर दुनू के प्रेम। रे गांव जे हम चलै छियै तऽ लोक कहै कि बेटा जे निकम्मा ह, मौगा ह, मौगिए लग हरदम रहै बा। तऽ कतऽ जेतै दोसर के मौगी लग रहै ले? हँ? हम दोसर के मौगी लग कहलियै हम रहै ले? ये काम काज द जब समय हो, दिन दुनिया खाना लोग दियौ ना। नहि, कहाँ रहऽ से दियौ। कहाँ लऽ जा रहल है। आइ नहि कमेतै तऽ काल्हि कतऽ से खेतै, से हम कहै ला चाहि रहल छी। हमहूँ ओ बात कहिते छी। काल्हि के टेंशन छोड़ ना, आइ जे छै से खा पहिले। हाँ। हैं? आ काल्हि भीख मांगिए, कटोरा लऽ लिअ आ घरे घरे भीख मांगिए। केहन बात करै छ अते जे जमीन जे तू बनेने जे छ केकरा लेल हो ओ, हैं? हमरे लेल ने तऽ से मानि लेबै कि बापक जमीन बेच बेच के खायब जीता जिंदगी में ना एक दू तऽ बेची एगो बात देबै। हाँ, कहू, तऽ जीता एहन जिंदगी में केहन तू जे खिलाबै बिगड़ल छै। बेटा रहै छै ने तऽ ओकरा बाप दै छै बेच कऽ बेटा के हाँ। बेटा किछु बिजनेस कर जे और बिगड़ हाँ। जाए बिजनेस करे लायक लग है कतौ से जहन रहथिन तखन ने से तऽ मुठिया के राखै छथिन आ ओहि बेटा हाँ वो जाइने से खाना खा। जब अपना बदौलत नहीं आधे कुछ पेट हम करते नहीं रह सकै छी कोच कोच जोड़ा एकर बाप के कहली खेलक कि नहीं खेलक कि के बा हैं? एगो हम बेटा तोरा भूख लागल छ भूख लागल छ नहीं नहीं तोरे खाली भूख लगल हमरा तऽ लोहा के शरीर है ना बाप रे बाप भूख लागल छ तऽ खाना खा आ नहीं भूख लागल छ तऽ दलानी पर जा रे नेंगरा से कनी तू जाके मिल ले। कथी ले हम कथी ले कुछ कहलिए न ओकरा काम काज कतौ है तोरा देखा देतो वहाँ तू कर। गाँवे में छै ने काम काज गाँवे में है मतलब दरभंगा के देखा देखबै ओहि दरभंगा हिसाब मे से केना अहाँ रोज जेबै कोन एबै कतौ गाँव मे नहि। कहै छै देखियौ काम काज नहि तऽ एहन करबै ने हम अपना बहू के लऽ कऽ ओते रहबै हाँ ल लेना फैक्ट्री रखले रे चलिए घर बहुत के लाभ छै दूरा पर छियो खाय ला जल्दी रखे और